नहाय छै। ई बुढ़िया हमरा छोड़तै ने, हम कोनो नुका जाइ छी। नहाय के नाम नहि लेलक हन, 6 महीना कते भऽ गेल। दाइ, रुक रे के मर गेलै कोने। दाइ गे दाइ, गेलै कोने से नहि जाय। आब हम कोन उपाय करबै? आइ 6 महीना जहिया से ठंडी शीतलहर शुरू भेलै हन, मौगी के गेनहाइ छै देह, एते लगै छै चिपरी गोइठा नहाय, देहमे मैल सटल छै आ तब नहाय नहि छै, बिछाओन आर पर सौंसे महकै छै। हम कोन उपाय गै, कतऽ गेली गै? गै मौगी, आब हम कोन उपाय करबै से नहि जाय। कनिया, कनिया ये, कतऽ नुकैले? बाप रे बाप, ई जनमल बा डाही, लेकिन हमहूँ छै एक बाप के बेटी आ जब तक ओकरा पकड़ि कऽ नहेबै नहि तब तक छोड़बै नहि। सबके बेटी पुतोह भोरे उठैया, नहाय सोनाइया, पूजा पाठ करैया, खाना पीना बनबैया आ हमर धोथियाके बेटी नहाय नहि छै। कोन उपाय करबै? लेकिन आगे देखै छियै गेलै कतऽ। बाप, हम घर जेबै तऽ हमर बुढ़िया नहा देतै। ई ठण्डीमे नहेबै तऽ हम मरिए जेबै। ई बुढ़ियासँ केना बचियै? एतऽसँ जल्दी भागि जेबै ने तऽ बुढ़िया हमरा पकड़ि लेतै। पकड़ि लेतै तऽ फेर नहाबै लए पड़तै। कतऽ गेलै कनिया? हैया देखो, ए, रुक रे गै, कनिया गै, भागले छी। गै कनिया यै, गै, गै बाप खाउ की आइ तोरा पलैया छमा। बुढ़िया गै पकड़ि बाप कऽ हमरा मारि गै, देतै। गै बाप कर हकनी, गै बाप बाप भागै लए खाउ दियौ। की, रुक ने गै। आइ छोड़बो ना तोरा, नहा के रहबो। सौंसे घर के तोरा ठंडा पकड़। आइ, गेलै कतऽ? देखो, आब हम कोन उपाय करिए से नहि जाय। आइ तऽ ई जे छै से मौगी के छोड़बै नहि आइ, जब तक पकड़ि कऽ नहेबै नहि। लगै छै कि ई माह के जार सौंसे शीतलहरी एकरे देह में ठंडी पकड़ि लेलकै। ई भैया कटनी नहाय के ने नाव लैया। बाप रे बाप, केहन खानदान में हमरा बेटा के बियाह भऽ गेल से नहि जाय। कन्या, आब हम कोन उपाय करबै? जेहो हमरा अंगना आबैया, कहै छै, आइये ललमुनिया, की महकैत रहैया? लेकिन केना लोकके बतैयै जे हमर पुतहु नहि नहाय छै, 6 महीनासँ नहि नहेलै जे महकि रहल छै देह। लेकिन आइ छोड़बै नहि, आइ जतऽ मारि डंटासँ ओकरा टाँगके तोड़ि कऽ तब नहेबै। कनिया कतऽ गेलै से नहि जाय। बापे, बुढ़िया भागि गेलै। अहिना कर कऽ नुकाइत रहबै आ बुढ़िया सब बचत रहबै। आइ ठंडामे बुढ़िया तब हम नहि पकड़ै लए देबै आ नहि बुढ़िया नहेतै। अहिना भागले रहू, सब दिन भागले रहू। जते अहाँ पीछा पड़बै तते हम भागबै। एहि ठंडीमे मरब। गै मैया, गै मैया, कतऽ मौगी रुका गेल से तार करे देबै। अपना की समझलियै? गै रुक गै। गै माय गै। गै माय, गै रुक गै। गै तोरा ठंडी आइ हम छाड़ि दै छी, आइ माय डंटा से आइ हम ठीक कर छौ। गै बाप रे बाप, तोड़ देबै टांग आइ। केना रे तू नहेबी? दाइ के दाइ के, रुक रे गै। बाप रे बाप, आब डरे डरे थकि गेलियै। बुढ़िया पकड़तै तऽ हमरा नहबै लए बिरिया देतै। आइ हम छोड़बै नहि। देहातर में घुसि जेबै, कतऽ गेलै नहि जाड़ो से बचबै ने, कम से कम बुढ़ियो से बचबै। आइ जब तक हे नहेबै। भगवान, रौद करि दियौ। माय गे माय, हमरा चलो चलो थकैम गेलहुँ। लेकिन बाप का हगनी बेटी कतऽ गेलै से नहि जानि। माय गे, हम कोन उपाय करबै? केना एकरा नहेबै? लेकिन आइ हमरो नाम छै ललमुनिया, आइ छोड़ि नहि सकै छियै। लेकिन कतहु नहि छै कोनो जे छै से सुइया छै जाहिमे नुकैतै, कहाँ छै कतहु? आइ हम बापक बियाह आ माइयक सगाइ कऽ कऽ राखि देबै। बाप रे बाप, भेटै नहि छै। हम कोन उपाय करबै? लेकिन एना सुतलासँ काम चलतै? जाइ छी आगाँ खोजै लए, नहि तऽ मौगी कतहु साइन कोनमे नुका रहत। आइ आबऽ दे, आइ बापसँ तोरा हम भेंट करै छी, आबऽ दे गे। कते ठंडा लगै छै, ओ भगवान! तहू में बौआ हमर भागि गेलै हन। सुनत ने, ई कतऽ जाइ छह शिक्षिका? घर में रहती से नहि होइ छन। गोर लगै छियन। कतबो कते घरमे रहबै? अरे, घूरो तपै छियै, दू दू गो सीरक रहै छियै, तैयो दुलकी बढ़ि गेलै हँ। 10 दिन पहिने केहन सुन्दर रौद रहैत रहै, गर्मी रहैत रहै, आ से दुलकी बढ़ि गेलै हँ। आब की करबै? एहूमे कनि तऽ निकलैयो घूर पड़ै। कऽ लेथिन आ घूर कऽ कऽ तापथिन से नहि हेतन। आ ई बूढ़ सूढ़ भऽ गेलथि आ निकललथि आ ई सुख सुखा छलनि, वहाँ कुछो भऽ जेतनि तऽ कथी करथिन से कते कहत पहिले। घूरो तपबै, किछु काजो राजो नहि करबै से हेतै? एम्हर मालो जालो छै, ओकरा जे छै से नहि देबै सानी पानी तहन तऽ ओ जे छै, एक तऽ ठंडी, दोसर ओ बढ़ि जेतै। आँय? तऽ कतऽ जाइ छथिन घास लाबै लए अभी? किछु किछु देखै लए बाहर जाइ छियै, कनि तऽ जाय पड़तै खेतो पथार जनो। देखै छथिन, एहि साल सन के ठंडी कोनो बेर भेल छलै से पहिले कहत। बाप रे बाप, ठंडी एहि बेर बढ़बे करतै, एहि दुआरे जे एहि बेर बरखो बड भेलै। धरती जे छलै से तऽ छलै भीजल, ओहि पर से जे छै से एकटा शीतलहरी भऽ गेलै हँ। एहि बेर तऽ बुझायल घर से निकलनाइ मुश्किल छै। सब तऽ मुश्किल होइ छै माल जाल के, ओकर अथी केनाइ, सेवा ससुरखा बड़ा अथी छै। माल जाल के आ छोट बच्चा के, ओकरा लऽ कऽ आरो विपत रहै छै। आरो विपत बुझलखिन छै। ना? आ बूढ़ के जे एहिमे केना के लोक की करतै ठंडा तऽ सबके लगै छै ने काका एके आदमी के लगै छै रहै छै ने हमहूँ सब होइए साल और नहिए छियै हँ तऽ बेसी सजल धजल नहि रहत कनि साल वाल सब जे छै से धुआइने नहि हेतै इहो सब घूर तूर करौत बुझलखिन आ बोरेस कहै छै आगि बना कऽ जे छै धुआँ खतम भए जाइ छै ओकरा सबके तापौत आ धिया पुता खास कए कऽ सेहो कनि कहथुन से कहिते कि ई ठंडा बड़ा खराब छै की कहियन बुझलखिन ने हमर जे ई ससुर छथिन ने से बुढ़वा जरना के देखै छथिन घर में बंद कऽ के राखि देलकै हन बता बना के बुढ़वा छोड़ि देने छै एहि भोरे भोरे लड़ाई भेला की कहै छियन अरे जान बचे तऽ लाख उपाय वएह ने जारनि के कोनो कमी छै जारनि फेरो हेतै तीनिये महीना पर तीनिये साल पर जे छै से पांग होइ छनि हिनका सब किछु होइ छनि तऽ बेचतै पाइ लेतै हाथ में बुझलखिन अच्छा घर में गैस छेबो करो तऽ घूर कऽ कऽ कथी करबै एहि ठंडी में गैसे कर्जा तपतै लए बैठ कऽ कऽ। लोक गोइठा गोरहा जारनि जे छै से इंतजाम कए कऽ ओएह ठंडी ने आ ओरिया बरखा कऽ के लोक लोक राखै रखै छै से छै कहू पहिले जे धड़कायब तापब हाँ। ओहिके बाद तऽ फेर जियब तऽ ढेरी हेबे करतै ओएह भगवान ने। देबे करथिन से पहिले कहू ठीक छै हैं? बस हम एहि खेत से अबै छियै इहो आबि गेलै से पहिले कहू तू हाँ। कतऽ जाइ छही हैं ताहिके बाद जे छै से घूर तूर करबै आ तापब जाउ हो ठीक छै एहन कौन जार होइ छै ई भगवान कहिया हमरे पर सब जार बरसा देने छै ई केना ओ एहन जार माथा ने हमरा धोछिया मिलतै तकर बाद हम अथी करबै देखियौ आइ फोड़ जे कनिया हाँ मर अहूँके बड़ ठंडी लगैया बाप रे बड़ ठंडा ए, कहलहुँ की हाँ। हमरा पुतोहु के देखलियै हन अहाँके पुतोह के ई धोछिया जहिया से ठंडी गिरले हन हाँ। की कहूँ कनिया गन्हाय छै दे आ नहाय के नाम नहि लै छै बुझलियै नहेतै केना कऽ हम अपने नहि नहेने छियै 15 दिन से अहूँ नहि नहाय दै छै ना अहाँ सब आदमी छी कि जानवर छी एहिना हमरा अंगना जे जाइए तऽ कहिए जे कथी मरि गेलै हन जते गेन्हाय छै ये लेकिन आब केना केकरा खोलि कऽ बतेबै जे हमरा पुतोहु के देह में तऽ एते मोटका चिपरी नाहित लागल छै आ तते गेन्हाय छै घर में जे सुतै छै ताहि घर में नाक फटै छै नाक नहि देल जाइ छै गर्मी एते तऽ नेहा लेतै की हेतै है अहाँ तऽ आओर लै छै दिमाग सठिया हमरा बुझाय पड़े जे अहाँ सब चढ़ा बढ़ा देलियै हमरा पुतोह के ताहि दुआरे ओ नहि नहाय सोनाय छै एहन बात नहि कहू अहाँके पुतोह हम देखनो नहि छी केहन छै से कहि कऽ नहि देखलियै आइ भेटतै मौगी तऽ आइ बढ़िआँ से टांग हाथ तोड़ि कऽ ओकरा नहबाबै छी हँ, नहि, देखियौ केहन छै ई सब हम सब अखनो जे छै से रोज रहै नहाय छियै काकी हम सब रोज नहाय छी रोज नहाय छियै तऽ हम सब रोज नहाय छियै हमरा सब नहि ठंडी लगै छै आ ई कोन आइ काल्हि के मौगी सब आबै छै बेटी पुतोह से टिटम्मा केलकै हन हँ जे अथी जो एक जब तक ठंडी चलि जेतै की तब हेतै नहेतै। नहा कऽ? एक महीना दू महीना पर नहाय छै ई कोनो तरीका भेलै ए हम 15 दिन से नहि नहेने छियै आओर नहि नहेबै 2 महीना मैया के मैया है अहाँके साउस नहि कुछ कहैया अहाँके घरवाला नहि कुछ कथी ने कहैया कहता हमर साउस साउस के हमरा देह में सटे लावे छै अलग में रहै छियै ने हम उ झरबरिया वाली ओहन यते हमरा सनक रहत हम ततारि देबै बढ़िया से आइ धोछिया जतऽ मिलै आइ हम फोड़ि कऽ राखि देबै ना गेलै कि छेबे करे गै माय गै धोछिया धोछिया बूढ़ के हड्डी अखन तक भी लागै छै कि मजबूत रह हमरा पीछू पड़ल छै नहबै के लिए नहि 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 जब तक गर्मी नहि एतै तब तक हम नहेबै नहि बाप रे बाप नहा कऽ हम मरि जेबै गै माय। बाप रे बाप रे बाप बाप रे बाप एहनो होइ छै नहि नहबै छै एक एक महीना हेना सुनू हेना सुनू भाभी हेना सुनू कथी भेलै बाप रे बाप रे एकटा बात कहलहुँ की कहू जे ने? ललमुनिया चाची के जे छै से ओ पुतोह आ एक मिरचैया वाली। हाँ मिरचैया वाली हाँ, एक की एक भेलै महीना हन? नहि नहबै छै कहू तऽ हाँ। ओकरा हाथ के केना लोग छुबल छाबल खेतै जाड़ ठाड़ में अरे सुबह नहायलहुँ अरे जाड़ सबके होइ छै बुझल ने हमरो जाड़ होइया देखै छियै हमरा अपने दुनिया के ठंडा लगैया तऽ ओ बेचारी के ठंडा लगैत हेतै कि नहि बाप महीना रे दिन कि बाप। नहि नहाय छै नहि नहाबै छै देखलियै ठंडा हन? तऽ छै हँ ई, आयल रहै ने तऽ बोलै रहै हमरे अंगना मे हाँ। जे मिरचैया वाली के एकर की नाम छै ललमुनिया के हाँ। पुतोह एक एक महीना मिरचैया वाली नहि नहबै छै हँ अंगना मे बाजे जे रहे कहू तऽ ओकरा हाथ के केना छुबल छाबल खेतै अहिनो मैला छुअल होइ छै छापल देखियौ छुअल छापल नहि खेतै ठंडा तऽ सबके लगै छै ने बुझलियै ने तऽ की हमरा करतै तऽ दू अपनो दिन पर जाड़ै छै। नहा लेतै एक दिन सब दिन नहि हेतै नहायल तऽ दू दिन पर नहा लेतै अब एक पानि महीना कऽ नहि कऽ- नहेलकैया एक महीने ने एक महीना से केना के चाय ताय पीते ओकरा हाथ के बाप रे बाप मन तऽ बताब ओकर पागल लेखा करतै तब नहि नहेतै सोचे देह नोचतै खोखारतै चिल्लर फटि जेतै महकतै कते ओकरा हाथ के चाय हमरा पीते लोग अपने ठंडा लगैया तैयो हम अभी नहा लेलियै हन नहि ठीके ठीके छै बहुते जाड़ होइ छै देखै छियै कते पूरा दुलकाबैया देह के होइया हालत ए, खराब हमे तऽ कमर 9 बजे तक नहि उठबै छियै देह पर से तैयो जाड़ होइ छै या तऽ कहै छियै कएटा पीने कतऽ चाहू गेल छलियै लैट्रिन तरफ गेल छलियै हँ एना बाधे तरफ लोटा गेलियै कहाँ यऽ हाथमे? ए, लोटा कहै ओने फेंक छियै। बोतल लए कऽ जे गेलहुँ प्लास्टिक के फेंक देलहुँ ओने देखियौ। ओकरा की संगमे राखबै आ आँय? फेर जेबै ओने भरि लेबै ओने लेटिंग कए लै छियै अच्छा, से बात बाप रे छै। बाप मगर जाड़ तऽ हमरो बड़ जोर होइ छै की कहब भाभी आइ काल्हि तऽ समय बड़ा खराब छै मगर लाबाक चाही समय दुइयो दिन के खराब छै कि अमरी दासन के ठंडा कतौ ठीक नहि छै छै। बुझलियै ना जाओ बाप रे बच बाप। करो सौंसे खोजि लेलियै गाछी बिरछी बाड़ी झाड़ी कतौ नहि भेटलै आइ धोछिया के बेटी भेटतै तब हम आइ बताबै छियै बाप रे बाप बाथरूम जे जाइ छै से दुनिया के देह गन्हाइत रहै छै ई कथी हिलै छै हमरा बुझाइ पड़ैया कहूँ साँप कीड़ा नहि होय लार पुआर छै डरो होइया आय कनिया एक बेर देखिए चारू बगल कनिया ये कनिया गे बाप का हगनी गे घिनौनी छी गे ये देखो गे रुक गए गे रुक गए मजिया गए आ छोड़े वाला नहीं छो आ रुक गए ई बुढ़िया हाथ धोए के पीछू पड़ल छै नहि नहि नहि। घर के गए कतऽ गेलै से नहीं छै आँय? कतऽ नहि भेटै छै भैया के मैया कतऽ गेलै भैया दाही हम कोन उपाय करब कतऽ खोजब से नहि जाय आँय कतऽ गेलै आब हम कोन उपाय करबै कलो पर नहि छै केना हम उन्ना के कहलियै जे आइ हम सब रखलियै मजना उजना सब रखलियै कहलियै अही से बढ़िआँ से रगड़ि कऽ आइ मौगी के लहा देबै जेना भैंसी के रगड़ै छै तेना कऽ कऽ रगड़ेबै लेकिन आइ तऽ लहाइब केना हम लहाइए आँय भेटतै तऽ आइ हम देबै बढ़िआँसँ नहि तऽ पुआरसँ जे अगर भेटै रगड़ि रगड़ि कऽ बढ़िआँसँ देबै आइ बापक बियाह मैयाके सगाइ हम कऽ कऽ रहबै लेकिन भेट नहि रहल छै कतऽ गेलै मौगी से बा एते कहूँ जार भेलैया लागै छै इएह 2 महीनामे कते आदमीके मारतै ई जार घर से निकलै के मन नहि करैत रहैया एते जार होइया राम सीताराम बाप रे आइ तऽ रौदो नहि उगै छै कनिया हाँ हाँ बाबू। कतऽ ई घोकरी लगेने जाइ छै जे एते ठंडी मे ए, ठंडी हे मारा ओते मारा ओते मारा ठंडी के तऽ बात नहि कहू ई सब किया निकलै छथिन घर से हैं की करिए बात बन देखैए पड़तै कनी गहूम बुनना छै ने हाँ हाँ आ कौआ लागि जाइ छै हाँ वएह कहलियै कनी कला देख लै छियै बैठ कऽ आ तब नहि चलि नहि जेबै नहि कहि कऽ। बाध बोन मे कम जे आयल करत बुझलखिन ने आ कनि ओ जे आगि होइ छै गोइठा गोढ़ा बोरैस होइ छै एकर शरण बेसी लेथुन कपड़ू कतबू अखन कपड़ा मे लपेटने रहथिन तऽ ओ आगिए से जे छै से ई ठंडा भगै हँ छै से तऽ सेकबे करै छियै एक दू बेर जे ओ सेकथिन से चीज आ ई कपड़ा ई कपड़ा कखनो ओकरा आगाँ मे काज नहि देतै ताहि दुआरे कनि आगि तागि के जे छै सर्दी से लागि सेक- गेल छै हँ, हँ, मन खराब भए गेल छै जाड़ से बाप रे बाप आ बिना कोनो काज राज तऽ लोक कनि मनि करे करे करतै अरे हमरा तऽ भोरे भोरे नहाइत रही 4 बजे आ से एहि ठंडाके देख कऽ ललमुनिया। सुपुका जाइ छी लेकिन तैयो कनिए जे धाह उगै छै तऽ गरम पानि कऽ लेलहुँ आ नहि तऽ ओनाहु कपड़ा भिजा के जे छै से कमसँ कम देहके पवित्र कऽ लै छी हाँ ठंडा हाँ तऽ हम तऽ ठीके बड़ 15 छै। दिना से नहेलहुँ नहि छियै 15 दिनसँ हाँ कहलियै आओर 2 1 ओ महीना बाप। नहि नहेबै आ ललमुनिया काकी छै से अपन पुतोहके खेंगार ना फुरै छै ओकर पुतोह कहै छै 1 महीना से नहि नहेना छै अरे बाप कहै छै रे ओकर बाप। अंगने गन्हाइ छै पूरे हाँ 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 से नहि हमरा करथुन भेटल छलै कहै छै जर जनानी पवित्रता के देवी होइ छै ऐं बूढ़ पुरान सब जे छै नहि, नहि, गमछा बाबूजी। से रगड़ि के के कहै के मतलब ई गरम पानि कऽ के नहा लिअ ई सब एते एते दिन नहि नहाइ छथिन अरे कने जे रौद होइ ने तऽ ओहिमे बीच बीच मे नहालो करथुन वएह हमरो के हाँ। पानि छीट लै छियै भए गेलै भरि जाड़ा पानि छीट के काम चलेबै जान तऽ बचेबे करथुन हाँ जान तऽ बचेबे करै जान हाँ, बचे तऽ लाख लेकिन- रुपया लेकिन रौद जे होइ तऽ ओहिमे कनि स्नानो सब कयल करथुन तऽ ई ललमुनिया के जे पुतोह छै पपियाइ छै एकर मतलब नहि पपियाइ छै कि आब पता नहि ओकरा खोजैत रहै तखनी कोना हमरा कहैत रहै जे हमर पुतोह के देखल यऽ 1 महीना से नहि नहेना छै खोजै छलै हे एकर मतलब 1 महीना से नहि ओ हाँ। पूरा जाड़े नहि नहाइत हेतै तैं खिहारैत हेतै हाँ हाँ खेंगारते आनै छलै हाँ हाँ हाँ, हाँ, हाँ। अच्छा अच्छा अब ई चीज हम और की सब कहबै ठीक छै ने कनिया मनिया बाबूजी? हाँ ठीक ठाक छै हम अच्छा, कहबै हम चलै जे छी। तू नहाब तू एना रह ओना रह बीच बीच खैर ओकरा सबके कनि ई बुझा दिहथिन जे नहि नहेनाइयो जरूरी छै बेसी कला बाप रे। ठाढ़ रहबै तऽ हम अपने आहा, श्री राम गई माय गई माय बुढ़िया धोचिया गेलै एहिठिना हम नुका कऽ रहबै की करबै नुकेबै नहि तऽ ठण्डीमे जेबै नहबै लए आइ नहि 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 जब तक ई बुढ़िया हमरा पीछू पड़ल यऽ तब तक हम एहिठिना रहब बुढ़ियाके कहबै एके बेर गर्मीमे नहा लेबै हम ठण्डीमे नहि नहेबै सौंसे मौगी के खोजलियै हमर पुतहु कतौ नहि भेटलै आइ जे मौगी अंगना मे अयतै आ भेटतै तब तऽ ओकरा हम हड्डी पर कबड्डी कुटि जेबै से हमरा तऽ किछो यार पर नहि चढ़ि गेलै कहाँ यार पर चढ़लै लगै छै देह जे गन्हाइ छै लगै छै जेना कुत्ता बिलाइ आर नहि अंगना मे मरि जाइ छै तेना महकै छै सब आबै छै तऽ कहै छै ये ललमुनी अहाँके अंगना घर किया महकैया आब केकरा हम की जवाब दियै लेकिन हमहूँ एक बाप के बेटी छियै आ जतऽ पकड़ैतै कऽ रहबै। कते गेनहाइ छै, कतऽ तू नुकेबही?